टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी 768 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में शुक्र दिन थप 2768 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 7569 पीसीआर परीक्षण के क्रम में 1963 आ 5468 एंटीजन परीक्षण के क्रम में 805 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। ई संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 6,42,808 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 44 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना के कारण 8,641 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना थप 4,020 संक्रमित निक भेला सँ हाल धरि नेपाल में 5,49,682 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। हाल 59,624 संक्रमित आइसोलेशन आ 489 गोटे क्वारेंटाइन में छथि। हाल धरि नेपाल में 32,55,579 टा पीसीआर आ 1,33,627 टा एंटीजन परीक्षण कयल गेल अछि। सर्वोच्च अदालत पाथर गिट्टी बालू निकासी कर जकाँ सरकार आर्थिक वर्ष 2078-79 के बजट वक्तव्य में केने व्यवस्था कार्यान्वयन नहीं कर अंतरिम आदेश जारी केने अछि। शुक्र दिन प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबड़ा, न्यायाधीश सब दीपक कुमार कार्की, मीरा खड़का, हरिकृष्ण कार्की आ विश्वम्बर प्रसाद श्रेष्ठ के इजलास सँ बजट वक्तव्य के बुंदा नंबर 199 तत्काल कार्यान्वयन नहीं कर अंतरिम आदेश देल गेल अछि। अर्थमंत्री विष्णु पौडेल जेठ 15 गते प्रस्तुत केने बजट वक्तव्य के 199 नंबर बुंदा में लिखल गेल अछि। वातावरणीय प्रभाव मूल्यांकन के आधार में खनिजजन्य पाथर गिट्टी बालू निकासी क क व्यापार घाटा न्यूनीकरण कयल जायत। निकासी कयल जायवला खनिजजन्य निर्माण सामग्री के परिवहन के लेल उद्योग से निकासी बिंदु धरि रोपवे निर्माण कर आयात में लागवला भन्सार महसूल के छूट देबाक व्यवस्था मिलौने छी। हाल नेपाल से पाथर गिट्टी निकासी कर प्रतिबंध अछि, मुदा सरकार बजट वक्तव्य मार्फत पाथर गिट्टी निकासी खुला कर लागल कहैत सर्वोच्च अदालत में 7टा रीट पड़ल छल। उक्त रीट ऊपर सुनवाई करैत शुक्र दिन संवैधानिक इजलास सँ सरकार संग पाथर गिट्टी निकासी खुला कर के कारण सेहो मांग केने अछि। महोत्तरी में युवा सब बाट में धान रोपि क विरोध जनौने अछि। जिला के बलवा नगर पालिका के मेयर विनोद यादव आ वार्ड नंबर 10 के वार्ड अध्यक्ष राजकुमार यादव के विरुद्ध में युवा सब बाट में धान रोपलक अछि। बलवा नगर पालिका स्थित धमोरा बाजार सँ ध्रुवकुंड दिस जायवला गाम के बाट में युवा सब सांकेतिक विरोध स्वरूप धान रोपलक अछि। मेयर आ वार्ड अध्यक्ष विकास के कामकाज सुस्त गति में क रहल आ ओहि के कारण बाट थालम थाल भेल कहैत स्थानीय युवा सब धीरेन्द्र कुमार मंडल, आदर्श कर्ण, दीपक कुमार शर्मा लगायत बाट में धान रोपि विरोध जनौने छथि। पर्यटन स्थल के सौंदर्यकरण कर लाखों बजट खर्च केलाक बादो परिक्रमा बैसवला ध्रुवकुंड भीतर जायवला मूल गेट में थालम थाल भेल अछि। तत्काले समस्या समाधान नहि कयल गेल तऽ वार्ड कार्यालय आ नगरपालिका में समेत विरोध करब बाध्य हैब कहि युवा सब चेतावनी देने छथि। सप्तरी में एक व्यक्ति के पीट पाट क क हत्या केनिहार 4 युवक पूर्व पक्ष के लेल जेल चलान भेल अछि। जिला के खड़क नगरपालिका 5 के 30 वर्षक विनय यादव, 30 वर्षक मनोज कुमार यादव, 24 वर्षक मुकेश कुमार यादव आ 31 वर्षक महेश कुमार पासवान के सप्तरी जिला अदालत के आदेश में जेल चलान कयल गेल अछि। ओकरा सबके बृहस्पति दिन सप्तरी कारागार चलान कयल गेल। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देलनि। गत जेठ 6 गते बेरिया सप्तरीक रूपनी गांवपालिका 1 रायपुर सँ राजविराज दिस सेवाक सड़क खंड में ओ सब दबिया लगायत के हथियार प्रयोग क क खड़क नगरपालिका 5 के 50 वर्षक रामदल यादव के पीट पाट क क गंभीर घायल बनौने छल। इलाज के क्रम में हुनक मृत्यु भेल छल। घटना लगले 4 गोटे पकड़ायल छल। घटना में संलग्न अन्य किछु व्यक्ति सब फरार रहल आ ओकर सबके खोजी कार्य भ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौने अछि। नेकपा एमाले कर्णाली प्रदेश संसदीय दल के बैसार सँ प्रदेश सरकार में सहभागी भेल आ ना 3 गोटे मंत्री के तत्काल राजीनामा देबऽ निर्देशन देल गेल अछि। शुक्र दिन बैसल संसदीय दल के बैसार सँ सरकार में सहभागी एमाले सांसद अमर बहादुर थापा, कुर्मराज शाही, आनंद सिंह बुढ़ा के फिर्ता बजाबऽ के निर्णय केने प्रमुख सचेतक गुलाबजंग शाह जानकारी देने छनि। बीतल वैशाख 3 गते यी तीनू मंत्री सहित सांसद प्रकाश ज्वाला फ्लोर क्रॉस कऽ मुख्यमंत्री महेंद्र बहादुर शाही के विश्वास के मत देने छल। ओहि के बाद शाही थापा शाही आ बूढ़ा के मंत्री नियुक्ति केने छल। नेकपा एमाले कार्यवाही केलाक बाद पद मुक्त भेल ओ सब सर्वोच्च अदालत के आदेश में पूर्ण बहाली भेल छलथि। वांग में शताब्दी पुरुष डॉक्टर सत्यमोहन जोशी अस्पताल से डिस्चार्ज भेल छथि। जोशी के स्वास्थ्य अवस्था सामान्य भेला से हुनका शुक्र दिन चिकित्सक के सलाह में डिस्चार्ज कयल गेलनि। जोशी के श्वास प्रश्वास में समस्या, छाती के संक्रमण, धड़कन के चाल में गड़बड़ी के संगे रक्तचाप में कमी देखल गेलाक बाद जेठ 26 गते किष्ट शिक्षण अस्पताल में भर्ना कयल गेल छल। पूर्व सांसद कृष्ण सिंह परियार के निधन भेल अछि। नेपाली कांग्रेसक नेता परियार के 75 वर्षक उमेर में शुक्रदिन भिनसर निधन भेल क्षेत्रीय सभापति माधव केसी जानकारी देलनि। ओ किडनी, मधुमेह आ उच्च रक्तचाप से पीड़ित छलथि। हुनक ओ बाके के नेपालगंज स्थित निवास में हुनक निधन भेल छनि। ओ 2048 साल में सांसद निर्वाचित भेल छलथि। परियार निष्ठावान नेताक रूप में चिन्हल जाइत छथि। प्रतिबंधित काल में ओ नेपाली कांग्रेस बाके के सचिव भऽ कऽ काज केने छलथि। काठमांडू के जड़ी बूटी में नेवी संघ गुल्मी काठमांडू संपर्क मंच प्रधानमंत्री केपी ओली के पुतला दहन केलक अछि। प्रतिनिधि सभा विघटन, मूल्य वृद्धि, चूड़े दोहन लगायतक विषय में सरकार के निर्णय के विरोध करैत मंच प्रधानमंत्री के पुतला दहन केने अछि। सरकारक कदम के विरोध करैत ओ सब मसाल जुलूस समेत निकालने छल। विरोध के क्रम में ओ सब सरकार विरोधी नारा लगौने छल। पुतला दहन के क्रम में प्रहरी हस्तक्षेप केने छल। ओहि क्रम में किछु विद्यार्थी सबके प्रहरी नियंत्रण में लेने सेहो छल। पिछला समय नेवी संघ निरंतर रूप में सरकार विरुद्ध प्रदर्शन करैत आयल अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा के उपेंद्र यादव पक्ष पार्टी के वैधानिकता दावी करैत निर्वाचन आयोग में निवेदन देने अछि। शुक्रदिन यादव पक्षक जसपा नेता सब आयोग में पहुंच कऽ अपना संग बहुमत कार्यकारिणी सदस्य रहल कहैत 30 गोटे सदस्य के हस्ताक्षर सहित आधिकारिकताक लेल निवेदन देने अछि। राजनीतिक दल संबंधी ऐन के दफा 43 संबंधी विवाद भेल कहैत 44 अनुसार निरूपणक लेल निवेदन देल गेल जसपा नेता राजेंद्र श्रेष्ठ जानकारी देलनि। पार्टी के कानून बमोजिम बहुमत के आधार में संचालन के लेल आधिकारिकता विवाद निष्कर्ष लगाबऽ पड़ल निवेदन में उल्लेख कयल गेल ओ बतौलनि। अपना सबक बैसार में 60% बेसी सदस्य सब रहल आ अपना सब केने निर्णय आधिकारिक भेल जानकारी सेहो आयोग में कराओल गेल ओ जानकारी देलनि। श्रेष्ठ विवाद निरूपण संबंधी निर्वाचन आयोगक पत्र में सम्मान करैत 30 गोटेक हस्ताक्षर सहित निवेदन दर्ता करौनी बतौलनि। 40 र 44 त्यस अनुरूप चाहिँ आधिकारिकता क्लेम गरेर चाहिँ आज दिएका छौँ र वास्तवमा चाहिँ हामीले त्यो जुन निर्णय चाहिँ निर्वाचन आयोगबाट पायौँ, दोस्रो पत्र जुन पायौँ त्यो आउँदाखेरि हामीलाई अलिकति अप्रत्याशित पनि लागेको। बृहस्पति दिन बैसल कार्यकारिणी समिति के बैसार से वैधानिकता दावी करबाक निर्णय भेल छल। एहिसँ पहिने दुनू पक्ष एक दोसर के कार्यवाही करैत विवरण अद्यावधिक के लेल आयोग में निवेदन देलाक बाद आयोग दुनू पक्षक दावी खारिज केने छल। गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री कृष्णचंद्र नेपाली पोखरेल विश्वास के मत प्राप्त केने छथि। शुक्रदिन बैसल प्रदेश सभा बैसार में मुख्यमंत्री पोखरेल विश्वास के मत पाबि केने प्रस्तावक पक्ष में 31 मत पड़ल छल। तहिना विश्वास के मत के विपक्ष में 27 मत प्राप्त भेल छल। प्रदेश सभा में सभामुख सहित 59 गोटे सहभागी छल। 58 गोटे पक्ष आ विपक्ष में मतदान केने छल। बैसार में सभामुख नेत्रनाथ अधिकारी प्रदेश सभा बैसार में मुख्यमंत्री पोखरेल विश्वास के मत प्राप्त केने घोषणा केने छलथि। माननीय मुख्यमन्त्री श्री केशवचन्द्र नेपाली पोखरेलले आफूलाई प्रदेश सभाको विश्वास दियोस् भनी राख्नुभएको प्रस्तावको पक्षमा हुन्छ भन्ने पक्षमा जम्मा 31 मत र यस प्रस्तावको विपक्षमा अर्थात् हुन्न भन्ने पक्षमा 27 मत परेको छ। बीतल ज्येष्ठ 29 गते मुख्यमंत्री विश्वास के मत लेबऽ पड़बाक प्रावधान अनुसार मत मंगने छलथि। प्रदेश प्रमुख सीता कुमारी पौडेल पोखरेल के संविधानक 168(5) अनुसार मुख्यमंत्री नियुक्त केने छलथि। नेपाल विद्यार्थी संघ निषेधाज्ञाक कारण समस्या में पड़ल विद्यार्थी आ सर्वसाधारण सबके राहत वितरण केने अछि। शुक्रदिन नेवी संघ शंकरदेव कैंपस विभिन्न जिला से अध्ययन के लेल काठमांडू आबि कऽ बैसल विद्यार्थी आ समस्या में पड़ल सर्वसाधारण सभक लेल खाद्यान्न सामग्री वितरण केने अछि। निषेधाज्ञा के कारण काठमांडू में बैसल विद्यार्थी सबके दैनिक जीवन यापन कर निके समस्या भेल कहैत राहत वितरण कयल गेल नेवी संघ शंकरदेव कैंपस के अध्यक्ष विवेक लामा जानकारी देलनि। ओ विद्यार्थी सबके राहत देबऽ लेल विभिन्न क्षेत्र से सहयोग प्राप्त भेल आ समस्या में पड़ल विद्यार्थी के राहत उपलब्ध कराओल गेल बतौलनि। साथीभाइ विभिन्न दाताबाट हामीले केही फन्डहरू उठाएर विद्यार्थीहरूलाई मजदुरहरूलाई सहयोग गर्नलाई हामी सक्ने विद्यार्थीले नै विद्यालय राहत दिन सक्ने हिसाबले हामीले थोरै मात्र गरेको छौँ। अब धेरै पनि होइन, ठिक्क हामी सक्ने गरेको छौँ। मात्रै भ्यालीभरि जति विद्यार्थी हुनुहुन्छ, देशभरिका विद्यार्थी जो भ्याली आएर पढ्नुभन्छ, उपत्यकामा हुनुहुन्छ, उहाँलाई विभिन्न समस्या परेको छन्, सबैको लागि पनि हो, प्लस मजदुरहरूको लागि पनि हो। ओ दैनिक जीवनयापन सहज नहीं होबो धैर्य विद्यार्थी लगायत समस्या में पड़ल सबके सहयोग करब जनौलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दे जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।